आहा, आइ हम चौक पर से हम तुरंत चलि एलियै ये कतऽ गेलियै ये? हाँ ओतै छी, बैठू ना। अरे तेरी में जे अहाँके देखै छी, ये हमरा जे मन हुअ लगैए। आइए, हम अहाँके सुन्दर जे देखै छी, एतेक सुन्दर तकर जवाब नहि यऽ। कते आदमी की कहै छै, बगलंडा के बियाह बनु भऽ गेलै। हम बगलंड बुझाइ छी? नहीं नहीं, अहाँ तऽ बड़ नीक छी। कह दियौ ने, लोक कहै छै तऽ ऐसे कहैत रहै छै। आइए, एकटा बात बुझै छियै? हाँ। जहिया से अहाँ जरे बियाह केलहुँ हे, हमरा मोन एकदम खुशी बुझाइत रहैया। होइया अहाँके दिले मे राखि ली तो कोनो क्षमा। हाँ, अच्छा कोई बात नहीं, हम तऽ घरे में रहै छी। आइ लिपस्टिक बड कम लगलियै। हाँ, सच गेलै लिपस्टिक। से हमरा कैला ने पहिले कहली, पाइ के कोन कमी छै? अच्छा रहे दियौ ना, काल्हि जायब ना बाजार तऽ लेने आयब। की रहे दू, काल्हि जायब बाजार तऽ। काल्हि चलब झरे झरे दुनू आदमी की? हाँ। कते निमन लगै छै अहाँ ये। आर तोरी होइया हमरा सोचे जे घुरघुरे लगैया एकदम सँ। ये केओ जे आबे तऽ नहि बाजब। नहि बाजब हम की? हाँ, नहि बाजै छी हम। छौड़ा सब हुलुक बुलुक हुलुक बुलुक करैत रहै छै, बनू एकरो बनू बियाह भेलैया। तोरी में उ किया नहि गेलै? चंद्रमा के तोरो हमर घर वाली उ सब किया नहि गेलै? अभी हमरा नहि ने कोई देखलकै। हाँ, ताहि देखू दुआरे। नहि देब। नहि देखऽ देबै। कोई जे आबि गेलै तऽ हम बड मारि मारबै। हाँ, मारब। हम कोनो ककरो भनसिया के देखऽ गेलियै जे हमरा भनसिया के देखैया? सही बात है। हम अपने के देखै छियै, उ हमरा देखैया। हम्म हम्म अहाँके कोनो कोई देखै कते नहि? सुंदर लगै छियै। हाँ। अरे वाह, मने ये जेबी में धऽ ली तो। अच्छा सुन ना, की? अहाँ जायब तऽ दरवाजा पर के गेट बंद कऽ के जायब की? आ डिबिया लेस देबै घर में। हाँ, आ घरी में रहब। किया तऽ बोल के तऽ नहि छै एखन सामर्थ। हम्म हम्म आब लोबे तार बोल होल्डर स्विच ई सब। अच्छा। तब ठीक है, कोई बात नहीं, जब धीरे धीरे लगा लेबै, बुझलियै? आ काम करे जायब तऽ जल्दी आ जाए। काम करऽ जाइ छियै ने हम आइ काल्हि। अहीं पर सुरता लटकल रहैया। तऽ की अहाँ ओते किया ध्यान दऽ रखै छी हमरा? किया नहि गेलियै? जहिया से अहाँ शादी कऽ के एलियै अहाँ एलियै हमरा घर मे, कतौ गेल तऽ मन धुक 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 उठैत रहैया। होइया कखन जाइया देखी। नहीं, हम तऽ ठीके से रहै छी, अहाँ ओते चिंता नहीं करब। ई काजर कनी केना लेप देने छियै अरे तेरी रे। अहाँ कोइ कमेबै। देखबो नहि करैत होय तऽ। नहीं, कोई नहीं देखत। अहाँ कमेबै तब ने अच्छा से घर उर सब बनेबै, बाजार जेबै घूमे, अच्छा अच्छा हमरा साड़ी खरीद देबै की? ठीके कहै छै। चुकली वाला चमकौआ नहि होइ छै? हाँ हाँ। ओ हम विचार केने छलियै जे नेने जीती। अच्छा। तऽ कहलियै कहीं भऽ सके नहि पसंद करते, तें अहाँके पूछहो लए एलियै। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, चलब ना, हम अपने चलब तऽ पसंद से खरीद लेब। हाँ। अहाँ तऽ कमेबै। दुनू गोरे जरे जायब। हमहूँ एना के हाथ धऽ कऽ जेबै, एम तरी हाथ एना के। लोक सबके देखै छियै एना के जे हमरा बड़ लड़म लगैया ये। हाँ, अपने से एनते चलब की? ठीक ठीक। ठीक है, काल तक चलबै ने बाजार? काल्हि जेबे करबै की। मोटरसाइकिले ने अहाँ करबै, ओम्हरे जाइ छी। जाइ छी हम खाना बनाबे, कारण दरवाजा पर देखियौ तऽ कोई गेट खटखटाबैया की हमे। के छिया रे रे? जाउ, हम खाना, हम चलि जाइ छी। बा मारबो कम दौड़ेबो ज्यादा। के छिया रे? ओनाहिते कोई देखे ला आबै हो छै। सकैया। के छिया रे? की बात है, कथी भऽ गेलो? कन्या देखलियै रौ। अरे तोरी में। ए। आ तोरा सबके बियाह हेतौ तऽ नहि जेबो देखै ला? जो जो जो, हम नहि देखऽ देबो कन्या। ओ भैया, कन्या देखा दो रौ। हे। हाँ। कन्या के चुनलियै गा? ढील पड़ल छौ। ए, कोनो कते गप नहि करै छै तऽ तू कोरियाबऽ लगै छी। ओ फड़ा हो फड़ि गेलौ। नहि, गौची बाबा ले। घौसी। अच्छा, कथी कह, कन्या के कथी सुनलियै? ए हो, सुनै छियै 3 महीना बियाह के भेलो आ कहै छै लोक सब जे बोलू धियो पुतो होय वाला छै। कना मंगनी मेहनत केने छै, मेहनत एना ही बुझि जाइ छियै, बिना मेहनत के कोन फल ई मिठा केना होइ छै? भेलै हो? 3 महीना बियाह के भेलो, सुनै छियै धियो पुतो होय वाला, ई केना भऽ गेलो? खाना भेला। अच्छा, तू आइ जरा, हम अपना घरवाली से पूछ के अबै छी तऽ कहबो। जल्दी जा। कतऽ छियै ये? कतऽ गेलै? अखने छलियै दुनू गोरे की कहै बैसल। छियै? ये। हाँ। ये एगो गप की कहू? हाँ। हमरा तऽ कहैत संकोचो होइया। ई छौड़ा सब जे है हमर संगी सब बहुते एलैया। आ कहलकै कनि कनिया देखा दिअ। आ हम तऽ अपने देख के भरि दिन कनिया के रहै छियै, ओ कहै छै हमरो देखा दिअ। हाँ। कहलियै एते निमन कनिया के हम देखा दियै। कहलियै खाइ छी के चल। हम्म। तऽ कहैया छौड़ा और कथी? हम्म। आइ हो 3 महीना भेल ग शादी विवाह के। हम्म। आ सुनै छियै तोरा कनिया के जे होइ छै होनिहारी ह बच्चा। यो अहाँ कते बुढ़बक छै, अहाँ एतबो नहि बुझलियै? मतलब 3 महीना अहाँ के शादी के भेलै आ 3 महीना हमरा शादी के भेलै। हाँ। आ 3 महीना बाद बौआ हेतै तऽ 9 महीना भेलै ने। आरो सार सब गुंडा राज। हम्म। हमरा दुनू प्राणी में लक्षा लगबै ला चाहे छल। उहे ना, कोई बात है तऽ हमरा से पूछ ले। अहाँ के समझे के बुढ़बक या हम बुढ़बक नहीं ना छी की? ठीके कहै छी, तें हम अहाँ के पूछै ला एलियै। हाँ, जाओ। कहै छलै कथी 3 महीना भेल ग शादी विवाह के, ओ सुनै छियै जे तोरा घरवाली के बच्चो होय वाला छौ। हम्म। हमरा तऽ जी लोक गेल, हम कहलियै थम तू एहिठाम रह, हम पूछने अबै छी। हाँ, आ जाओ। देखियौ बात खत जब मिल गेलै। मिल गेलै, आरो हाँ। सार देखै छियै नहि तऽ अहाँ के तऽ बुढ़बक झगड़ा जानि के झगड़ा लगबैत रहैया। जो आहे हमरा जे होइ छल ग भीतर सँ। हाँ। कहलियै पूछि लै छी, नहि तऽ हम तऽ मारल लैते ओते। नहीं नहीं ठीक कहलियै, अहाँ लड़ाई नहीं करियै, अरे पहिले पूछि बहन लै चल, हमरा एक तऽ बियाह नहि होइ छल, कते दिन पर बियाह भेल गो। हाँ। एते सुंदर कनिया से छोड़बै ला चाहै छल गो। नहीं, हाँ, से तऽ के थोड़ा हम सब छोड़बै की? से? अहाँ हमरा से कोई बात गप पूछे के करबै। अहीं सब पूछबै की? तब आ हम अहाँके छोड़बे नहीं करबै। तब? ओनते उ सब झगड़ा लगेतै की? ओनाही लगा के मरि जेतै। चल चलू। घर में, चलू। चलू, अपन घुमि कऽ चलि जेतै, नहि देखबऽ देतै की? चलू। चलू।